प्रदेश सरकारक प्रयास तऽ बड्ड पैघ छलै कि मिथिलाक सांस्कृतिक पहिचान मिथिला मखानके बिहार मखाना कऽ देल जाय, मुदा मैथिलक एकजुटता एहि प्रयासके निश्चित रूपसँ विफल कयलक आ मिथिलाक सांस्कृतिक पहिचान मिथिला मखान आइ विश्व भरिमे सुपर फूडके नामसँ प्रसिद्धि पाबि रहल अछि। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कऽ रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, वैचारिकीमे आइ हम उपस्थित छी मखानसँ सम्बन्धित विषयके लऽ कऽ। शीर्षक अछि विश्व भरिमे सुपर फूडके नामे प्रसिद्ध मिथिलाक मखान। दुनियाक 85सँ 90% मखानक उत्पादन भारतमे होइत अछि आ भारतक 90% मखानक उत्पादन मात्र बिहारमे होइत अछि। प्रदेशक मधुबनी, दरभंगा, सुपौल, सीतामढ़ी, अररिया, कटिहार, पूर्णिया, किशनगंज मखानक खेतीके लेल प्रसिद्ध मानल जाइत अछि। मिथिलाक क्षेत्र पग पग पोखरि, माछ आ मखानके लेल विश्व भरिमे विख्यात अछि। अदौ कालसँ मखान मिथिलाक भौगोलिक, सांस्कृतिक आ ऐतिहासिक विरासतक संग जुड़ल रहल अछि। मखान हर दृष्टिकोणसँ मिथिलाक सांस्कृतिक विरासत अछि। मिथिला क्षेत्रक अनेको मान्यता जे एखनहुँ प्रचलित अछि ओ मखानसँ सम्बन्धित अछि। मिथिलामे पौराणिक कालसँ मखानक उपयोग होइत रहल अछि, एहि बातक प्रमाण सेहो मौजूद अछि। मानल जाइत अछि कि विदेह राजक समयसँ मिथिलामे हर पाबनि तिहारसँ स्वागत सत्कार धरिमे मखानक उपयोग होइत रहल अछि। सोझ भाषामे कहल जाय तऽ एकर मूल उत्पत्ति क्षेत्र मिथिले रहल अछि। पूजा पाठ, हवन यज्ञ संगहि अनेको वैदिक कार्य आदिमे सेहो मखानक उपयोग होइत रहल अछि। मिथिला मखान विश्व भरिमे एकटा सुपर फूडके नामसँ अखन प्रसिद्ध भऽ रहल अछि, मुदा मिथिलाक घर घरमे ई पहिनहिसँ व्रत, धार्मिक अनुष्ठान, पूजा पाठमे प्रसादक रूपमे ईश्वरके चढ़ाओल जाइत रहल अछि। मिथिला मखानके भारतीय संस्कृतिमे शुद्ध मानल जाइत छैक आ एकर एकटा पैघ इतिहास सेहो छैक। कहल जाइत अछि कि पहिने तऽ मखानक खेती मात्र मधुबनीक किछु क्षेत्रमे होइत छल, मुदा समयक संग मखानक खेती मिथिला क्षेत्रक किछु आओर जिलामे शुरू भेल आ आब स्थिति ई अछि कि विश्व भरिमे मखान सुपर फूडके रूपमे जानल जाइत अछि। देशक हर धर्म आ संस्कृतिमे मखान तमाम तरहक धार्मिक प्रथा आ अनुष्ठानक अंग रहल अछि। मखानके सात्विक भोजन मानल जाइत छैक जे आराध्यके भोगक रूपमे श्रद्धापूर्वक चढ़ाओल जाइत अछि। अपन दिव्य प्रकृतिके चलते मखानके वैदिक पद्धतिमे पूजा आ हवन अनुष्ठानके लेल शुद्ध मानल जाइत छैक। मिथिला मखान अथवा मखाना एकर खेती बिहारक संग संग नेपालक मिथिला क्षेत्रमे सेहो कयल जाइत अछि। मखान मिथिलाक तीन प्रतिष्ठित सांस्कृतिक पहिचानमे सँ एक अछि। मुख्य रूपसँ मखानक मांग मिथिला क्षेत्रमे कोजगराके अवसर पर बेसी देखल जाइत अछि, किएक तऽ मिथिलामे ब्राह्मण वर्गक नवविवाहित वर अपन कोजगरामे भरि गाममे पान, मखान आ बताशा बाँटैत देखल जाइत छथि। कएक ठाम तऽ वर पक्ष स्वयं खर्च करैत छथि तऽ बाँकी ठाम मखान वधू पक्ष द्वारा भार-दोरक संग पठाओल जाइत छैक। आ ई अत्यन्त प्राचीन प्रथा छैक जे एखनहुँ महत्वपूर्ण मानल जाइत अछि। मिथिला क्षेत्र तऽ ओहिना भोज-भात लेल प्रसिद्ध रहल अछि, मुदा कोजगराक भोजक बाते किछु आओर अछि। पान, मखान, मर मिठाइके तऽ बाते छोड़ू, सभसँ पैघ जे लाजो पच्छे लोक एखन धरि अपन सबकाहा मधुर खाजा आ मुँगबा अवश्ये बँटैत अछि। समयके संग मधुर मिठाइके स्वरूप बदलैत रहल, आब तऽ ललका उजरासँ कम पर कोनो भोज-भात भोज मानले नहि जाइत छैक, मुदा खाजा आ लड्डू एखनहुँ कोजगरेके भरोसे बाँचल अछि। मखानक मांग आब धीरे-धीरे दुनियामे बढ़ि रहल अछि, जे मखानक खेती कयनिहार लोक आ मखानक व्यवसायसँ जुड़ल व्यापारी वर्ग लेल एकटा सुखद संकेत अछि। देशसँ मखान जाहि देशमे निर्यात कयल जाइत अछि, ओहि देशमे अमेरिका, ब्रिटेन आ कनाडा सबसँ प्रमुख देश अछि। एकटा रिपोर्टके अनुसार देशसँ हर वर्ष 100 टनसँ बेसी मखान निर्यात कयल जाइत अछि। मखानक बाजार धीरे-धीरे सही मुदा अपन गति पकड़ि रहल अछि। एकटा रिपोर्टके अनुसार देशमे हर वर्ष 50 सँ 60 हजार टन मखाना बीजक पैदावार होइत अछि, जाहिमे सँ 20 सँ 25 हजार टन मखानक लावा बहराइत अछि। मखान प्राकृतिक शुद्ध आहार मानल जाइत अछि जे एकटा हेल्दी स्नैक्स के भांति देशक हर भागमे उपयोग कयल जाइत अछि, तऽ स्वाभाविक छैक कि एकर कुल उत्पादक अधिकांश हिस्सा देशेमे खपत भऽ जाइत छैक। स्वास्थ्यके लेल मखानक महत्ता जाहि तरहे प्रसिद्धि पाबि रहल अछि, तऽ आस लगाओल जा रहल अछि कि एकर उत्पादन आ व्यापार वर्ष दर वर्ष दुनियामे बढ़िते रहत। विगत किछु वर्षमे मखानक उपलब्धता सेहो सुलभ भेल अछि, किएक तऽ किछु वर्ष पूर्व धरि ई सहजतासँ उपलब्ध नहि होइत छल। जाहि हिसाबे मखानक महत्ता लोक बुझि रहल अछि तऽ आवश्यक छै कि मखान हर ठाम सहजतासँ उपलब्ध भऽ जाय। मखान आब मिथिले नहि अपितु देशक हर राज्यमे लोकक घर घरमे अपन स्थान प्रमुखतासँ बनौलक अछि। आब तऽ मखानक पैकेट हाट बाजारमे, मेगा स्टोरमे, पानक दोकान पर सेहो लटकल देखल जा सकैत अछि। मखान आब अनेको रूपमे उपभोक्ता लेल उपलब्ध अछि। चिप्सके रूपमे, मखान स्नैक्सके पैकेटसँ मखानक खीर धरि, सङ्गहि आनो आन ब्रांडिंगके रूपमे कीनल बेसाहल जा रहल अछि। मखानमे कैल्शियम, मैग्नीशियम, आयरन आ फास्फोरस सनक सूक्ष्म पोषक तत्वक सङ्ग सङ्ग प्रोटीन आ फाइबर सेहो रहैत छै। पोषण सम्बन्धी जानकारक मानी तऽ मखानमे शरीरके लेल आवश्यक मिनरल मौजूद छै, मुदा मखानक अत्यधिक सेवन पेटमे समस्या उत्पन्न सेहो कऽ सकैत अछि। मखानमे जे फाइबर अछि ओ पेटके स्वस्थ राखयमे बेसी सहायक नहि होइत छै। दिनमे 50 ग्रामसँ बेसी मखानक सेवन नहि करबाक चाही। मिथिलाक लोक तऽ मखान ओहुना खाइत रहल अछि, मुदा न्यूट्रिशनिस्ट लोकनिक कहब अछि कि सूखल मखान नहि खयबाक चाही। ई आँतके ड्राइ करबाक कार्य करैत अछि, तैँ फलक जूस अथवा घीमे भूजि कऽ वा दूधक सङ्ग सेवन करबाक चाही। मधुमेहसँ ग्रसित रोगीके तऽ चिकित्सक सेहो मखान खयबाक परामर्श दैत छथि। शोध आ रिपोर्टसँ ई ज्ञात भेल अछि कि सीमित मात्रामे मखानक सेवन गर्भवती महिलाक लेल सेहो स्वास्थ्यवर्धक सिद्ध होइत अछि। सिनेमा जगतमे सेहो मखान अत्यधिक लोकप्रिय स्नैक्स सिद्ध भऽ रहल अछि। फिल्म अभिनेत्री करीना कपूर पहिनहि स्वयंके मखाना गर्ल कहि चुकल छथि। साबूदाना गर्लके नामसँ तंग आबि करीना नित एक कटोरी मखानक सेवन करैत मखाना गर्ल बनलीह। सिने सितारा वर्गमे डाइटिशियनक परामर्श पर मखाना आब खूब लोकप्रिय भऽ रहल अछि। ओना तऽ मखान पहिनहिसँ प्रसिद्ध अछि, मुदा जाहि हिसाबे एकर मांग विदेशमे बढ़ल अछि तऽ सरकार सेहो एकर इएह प्रसिद्धि देखि मिथिला मखानके जी I tag प्रदान कयलक। जी I tag कोनो विशेष उत्पादके क्षेत्र, ओकर इतिहास आ गुणवत्ताके आधार पर देल जाइत छै, जाहि लेल कोनो व्यक्ति, संस्था वा सरकार आवेदन कऽ सकैत अछि। जहन मिथिला मखानके भौगोलिक संकेतक जी I tag देल गेल तऽ निर्णयके सन्दर्भमे जानकारी प्रदान करैत तत्कालीन वाणिज्य एवं उद्योग मंत्री पीयूष गोयल ट्विटर पर लिखने छलाह कि जी I tag भेटलासँ आब मखानक खेती कयनिहार किसानके लाभ भेटत। सङ्गहि पाबनि तिहारक सीजनमे बिहारक बाहरके लोक सेहो एहि शुभ सामग्रीक प्रयोग कऽ सकत। जी I tag भेटलासँ मानल जा रहल अछि कि उत्पादकके हुनक उपजके लेल अधिकतम मूल्य प्राप्त होयत। भौगोलिक संकेतकक पंजीकरण 10 वर्षक अवधिके लेल वैध होइत छैक आ ई समय समय पर 10 वर्षक अतिरिक्त अवधिके लेल नवीनीकृत कयल जा सकैत अछि। देशी आ विदेशी बाजारमे कोनो उत्पादक भौगोलिक संकेतकक बड्ड पैघ महत्व छैक। एक बेर भौगोलिक संकेतकक दर्जा प्रदान कयलाक उपरान्त कोनो आन निर्माता समान उत्पादक विपणनके लेल एकर नामक दुरुपयोग नहि कऽ सकैत अछि। ई ग्राहकके ओहि उत्पादक प्रामाणिकताके सन्दर्भमे सुविधा सेहो प्रदान करैत अछि। कोनो उत्पादक भौगोलिक संकेतक आन पंजीकृत भौगोलिक संकेतकके अनधिकृत उपयोगके सेहो रोकैत अछि। ई कानूनी सुरक्षा प्रदान करैत भारतीय भौगोलिक संकेतक निर्यातके प्रोत्साहित करैत अछि तऽ विश्व व्यापार संगठनके आन सदस्य देशके कानूनी सुरक्षा प्राप्त करयमे सेहो सक्षम बनबैत अछि। जी I tag उत्पादके निर्यातमे आवश्यक मानल जाइत अछि एवं ई सहायक सेहो सिद्ध होइत अछि। प्रदेशक अनेको उत्पाद एहन अछि जे जी I टैगसँ पंजीकृत अछि, जाहिमे मगही पान, भागलपुरी जर्दालू आम, कतरनी चाउर, शाही लीची एवं मधुबनी चित्रकला प्रमुख अछि। मिथिलाक मखान आब अपन विभिन्न ब्रांडके लऽ कऽ सेहो विश्व भरिमे एकटा अलग पहचान बना रहल अछि। मिथिलाक मखानके जहियासँ जी I tag भेटल अछि तऽ मखानके लऽ कऽ एकर व्यापारके विभिन्न प्रकारे प्रोत्साहित करबाक लेल सरकार सेहो प्रयास करैत देखल जा सकैत अछि। सरकारी प्रयाससँ विभिन्न समाहरणालय परिसरमे मखानक स्टॉल लगाओल जा रहल अछि। सङ्गहि जिला प्रशासन द्वारा अनेको एहन योजना पर कार्य कयल जा रहल अछि। जाहि तरहे आब मखानसँ निर्मित विभिन्न प्रकारक उत्पाद बाजारमे उपलब्ध अछि तऽ ओ दिन दूर नहि जे मखान आधारित अनेको उद्योग मिथिला क्षेत्रमे लगाओल जायत। मखान पर शोध संस्थान नित नव नव तकनीक एवं उत्पादन सम्बन्धी उपकरण लेल प्रयासरत सेहो अछि। जे एहि क्षेत्रमे कार्य कयनिहार लोक लेल निश्चित रूपसँ उपयोगी सिद्ध होयत। अनेको मैथिल उद्यमी लोकनि सेहो आब मखानक व्यवसायमे अपन भविष्य देख रहल छथि, जे मिथिलासँ बेरोजगारी दूर करबाक प्रयास लेल कारगर सिद्ध भऽ रहल अछि। किछुए समय पूर्व बेनीपट्टी प्रखंड स्थित अरेरमे मिथिला नेचुरल्सके नामसँ मखाना प्रोसेसिंग यूनिटक शुरुआत भेल। ओहि अवसर पर क्षेत्रक अनेको बुद्धिजीवीक संग-संग क्षेत्रवासी सेहो उपस्थित छलथि। उद्घाटन कार्यक्रममे अनेको नेता आ मंत्री सेहो मौजूद छलथि। सभक कहब इएह छलनि कि मखानसँ संबंधित उद्योग मिथिलामे विकासके गति देबाक संग-संग बेरोजगारीक समस्याके समाधानमे सेहो महत्वपूर्ण भूमिकाक निर्वाह कऽ सकैत अछि। कहल जा रहल अछि कि एहि उत्पादन इकाईके शुरू करबाक लेल करोड़ो रुपया लगाओल गेल अछि आ ई देशक सबसँ पैघ प्रोसेसिंग यूनिट मखान उत्पाद व्यवसायके भारत संगहि विदेश धरि विस्तारित करबामे समर्थ अछि। मखाना व्यवसायमे निश्चित रूपसँ मैथिल युवा लोकनि अपन भविष्य देख सकैत छथि आ एहि तरहक निवेश मिथिला क्षेत्रमे बेरोजगारी दूर करबाक लेल कारगर सिद्ध होयत। मिथिला नेचुरल्स द्वारा मखानक अनेको फ्लेवर युक्त उत्पाद जेना मखाना बिस्किट, मखाना खीर मिक्स, मखाना आइसक्रीम, मखाना आटा, शिशु आहार, मखानक लड्डू संगहि आनो आन फ्लेवर युक्त उत्पाद संगहि मखानक खीर आ बाजारमे उपलब्ध कराओल जा रहल अछि, जाहिसँ मांगमे तेजी देखल जा रहल अछि। रेलवे स्टेशन, एयरपोर्ट संगहि शहर बाजारक तमाम महत्वपूर्ण स्थान पर मिथिला मखानक स्टॉल लेल प्रयास कयल जाय तऽ एहि व्यवसायके आओर अधिक विस्तारित कयल जा सकैत अछि। सरकार सेहो एहि दिशामे तमाम तरहक प्रयास कऽ रहल अछि। पछिला वर्ष दिल्लीक प्रगति मैदानमे आयोजित अंतर्राष्ट्रीय व्यापार मेलामे सेहो मिथिला मखानक स्टॉल लगाओल गेल छल। सरकार मखानसँ संबंधित किसान आ युवा उद्यमी लोकनिक लेल समय समय पर प्रशिक्षण कार्यक्रमक आयोजन करय तऽ एहि क्षेत्रमे आओर बेसी सुखद परिणाम भेट सकैत अछि। किएक तऽ मिथिलामे जहिना लोक खेती बाड़ीसँ मुँह मोड़ि रहल अछि तहिना प्रदेशमे मखानक खेतीक रकबा सेहो तीव्र गतिसँ बढ़ि रहल अछि। एकटा रिपोर्टके मुताबिक कोसी किसान केरा आ आन फसलसँ मुँह मोड़ि रहल छथि तऽ किसान लेल कम लागतमे मखानक खेती एकटा नीक विकल्पके रूपमे उपलब्ध अछि, जतय ओ उचित आमदनी अर्जित कऽ सकैत अछि। बन्धुगण, आइके लेल एतबे। अगिला एपिसोडमे कोनो आन महत्वपूर्ण विषयके लऽ कऽ अपने सभक समक्ष उपस्थित होयबाक प्रयास अवश्य करब। ताधरि जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।